हेलो। हाँ बुआ, ठीक छै? हाँ, हम ठीक छी। आर सब कुशल मंगल? हाँ हाँ, ठीके छी। जते सामर्थ्य छलै हमरा ओना तऽ बियाहमे खर्च कए देलहुँ हम अहाँके। बस एतबे ध्यान राखब जे पिताके प्रतिष्ठा बचायब, आओर जे ओ सब कहथिन सएहमे हाँ हाँ मिलायब, बस प्रतिष्ठा बचा लेब। नहि नहि, कोनो कर्जा तर्जा के कोनो टेंशन नहि। की करै छी काका? कनि बेटीके विवाहमे कर्जा छलै भऽ गेल, तऽ उएहके हिसाब करै छी जे ककर कते लेने छियै। हमरो कनि रहै। हाँ, याद ये, तोरे बुझाय 50,000 रुपया रहै। कोनो बात नहि, नहि हैत तऽ कोनो बात नहि, कनि सूद पहुँचा देबै। यौ। हाँ। रौद में कतऽ बौआ रहल छी? जलखै कऽ लिअ, बनि गेलै। कऽ लै छी, कऽ हाँ, एगो आरो बात। की? विदाई में का जे सामान बचल छै, हाँ। तऽ बार बार हमरा फोन कऽ रहल अछि। कहाँ सामान पहुँचलै? सबके तऽ भेजाइए देलियै, ट्रंक, एसी तेसी सब भेजवा देलियै। ओ ओहो के फ्रिजो के बात कऽ रहल अछि। फ्रिज के नहि कहने रही, लेकिन ई सब कहै छथिन तऽ आब देबहे पड़तै, बेटी के घर के बात छै। हँ, साँझ तक अहाँके हम दुनू लोन भेट देब, साँझ तक के टाइम दिअ ने हमरा। यौ। जी जी, बैसू ने। हमर जे पाइ है से कहिया देब? चाय पी लिअ, बैसू ने। चाय ताय नहि पीब, जमीन लिख दिअ, नहि तऽ पाइ दऽ दिअ। हमरा जे बगल में जमीन यऽ से लिख दिअ। तोहर तऽ हम 50,000 रुपया लेने रहियौ। 50,000 लेने रहियै से छोड़ू ने, सूद लगा कऽ 2 लाख भऽ गेल। की चाहै छै, कह ने। ई जे पिछुलका वाला जमीन लिख दिअ। बहुत महंगा जमीन अछि हमर। ओ महगा तहगा छोड़ू, लिख दिअ जमीन। अच्छा, लिखवा लो, चलो लिखवा, लिख दै छियै।